देखै छी अल्हू लवका अल्हू जे तते नीक लागै छै एकर तते बेटर भूस भूस लगै छै दाँत तर आ खास करके एकरा घूरमे गोइठा एकमे जे पका खायमे लगै छै तथा राम। हाँ। बाप रे बाप, मुरही चूड़ा तोरी के साग आ आलू के चटनी तते बेटर लागै छै। आगि में पका कऽ। हाँ, तो तोरा मुंह में पका कऽ। नीक गप कहै छी तऽ हरदम ऐंठिए दै छी। चल ना, आ कोबी आनने छै, आलू आनने छै, टमाटर धनिया आनने छै आ तरुआ कहबे कए दै लए भौजी कबली। भैया। हाँ। बैगन लाबने छली, बैगन के चटनी जे जाड़ में लगै छौ। रसुन पत्ता दए कऽ। अरे बाप रे बाप। चल। सट सट जाइत रहै छै, धीपल भात रहै छै। आ ओहिमे सुखल का मरचा। कनि एक एक चूरू जे कि जब घी खसि पड़ै छै ने। आ जीर के फोरन दए कऽ। गा बाप गा, मजा आबि जेतै खायमे यौ। मजे कते ने कते मजा, चपाक चपाक मारबे। घप घप खेबै यै। हाँ। या तऽ कोई फुट्टा सब या। एक बैगन के चटनी में भात ये। ए भौजी। या ना। बैगन के चटनी घी दे के छौंक के बनाता है। तोरा खो ले ना, खो कोर खो के ले जा खो। ओए खाबे में खा ले नहीं ते कथी करे ले दिए। तोरा हे लेता। ओए मन बता देला भए गेल बा। कहीं के नहीं त बिया ए दवाला कोरहाठी में कदै छौ या ना भफेला या ना दै छौ। ए सुन ना, ए सुन ना। कौन है? मैं की चौका लगा के मैं के देख लेबै, पहिले खाय ले दिया ना। अच्छा खाय ले दिया पहिले। ओ बुझ गेलिए रे, मिर्गी उठले ये एकरा। भोरे के मिर्गी उठे जा। उठल छै हमरा मिर्गी, 6 महीना से तोरा के खिबै छियो। आंय जे 6 महीना से तोरा के खिबै छियो, कमबै में कोरहाठी पकड़ने छ। आंय आ कमबै नै जे तू तोही कमबै छी। अरे तू अना नहीं सुनबी ल त। अरे बाप रे। या त घुराइत के मारै छौ अखन के। या त बजर खसुआ सब कहीं के, या त घर या न कने घुरि के फौती वाला सब कमबै ले एकटा नै सकबै सकै छै, एकटा टहल नै करैया, जखन आबैया तखनी से एकदम से पेट ओगारने रहैया। बियाइत वाला सब कहीं के नहीं त खाइ ले एखन थारी का परसन लगा लगा के 3 दाम के दै छै परसन। या न याय दुनू टा के दै छौ कोरहाठी में के भफेल हा झाँकि झाँकि के खाइ ले खेतै 3-3 परसन लगा लगा के। बाप रे एकदम से 1.5-1.5 किलो के चाउर रान होइ छै, सब सठि जाइ छै। भातिया के छाँक में। रामलाल के घर इएह छियै? नहि छियै रामलाल के घर, पहिले छलै, आब हमर छी, हम छियै घर के मालिकाइन, रामलाल के घर छियै। मर कथी ले रामलाल से छरपतर लऽ लेलहक? इहो आबै छै एकदम से घीए ढारे लए आगि मे के छोट पत्तर भए गेलै। कथी के छोट पत्तर हेतै? ले नीके टाइम में छपरा छरपतर कर लेलहक, कथी ले तऽ दोसरा करबहक नहि तऽ रामलाल से नीक करियह। ए बूढ़ भए गेल छै तखन के एहन बात बजै छै। आँय एको अंगना सोच समझ के नहीं बजै छै, जा तऽ हमर अंगना से चलि जाइत रहत ओतऽ से घुरि के। उचित कहने घर झगड़ा ले। उचित कहने अपने घर में उचित कहब, हमर घर में नहीं है उचित कहै ले, उचित कहै वाली बड़े नहीं एलै है, उचित कहै वाली है। अपन घर में झाँकि के देखबे नहि करै छै जे अपन घर में की होइ छै, लोक कोठी झाँकै ले आबै छै। खसमा कतऽ से से बियाह छै किया ने गेलै कोर फुट्टा हमर गौ बा की कहबै। ई दुनूटा धोइ धमलहा जमनका जे छै कहै छै कि आइ कमेतै काल्हि कमेतै तऽ तरुआ भुजुआ तऽ तीमन तरकारी नीक नीक आनि कऽ दै छियै हँ जे खेतै तऽ कमेतै। आँय देहमे तऽ घुमाठी पकड़ने छै जाकऽ तऽ दुनूटा इएह फट्ठा से ने दुनूटा के बरमंडल ढाहि देबै हम यहाँ। निकम्मा सब कहीं के नहीं तऽ निकम्मा सब हमरे शोधनमा सब शोध के ठेला लगा देन छै घर में दुनूटा जो ना ररहरा बुमसा सब एकदम से असगरे कमेबै असगरे खेबै, असगरे कमेबै असगरे खेबै। भौजी ये अहाँके गुस्सा शांत भेल या ना, ल ना खाय ला। यो, कोरही ठा कहीं के नहीं तऽ मोटका बजर खसुआ खा के एकदम से देह पाल नहीं या आ कमबै ले सकबे न करैया। कतऽ ने बास हेतौ, जो, ओकरो लए के जो, संगे जो। निकल घर से, दुनू टा निकल, घुरि के नहीं आइहा कहियो। कोर हीरा कोर फुट्टा सब। सब कहीं कने ए एकरा जकरा सन के एकरा जकर घर में मर्दवा हेतै ना सार के खेंग बिलट जेतै एकदम से भुजा भुजा ले नहीं रहतै किछो पजर खसुआ सब कहीं के भूखो ले गेले कखनी एते तोताराम रे तोताराम रे तोताराम आवे गो भेले भूख शांत गति भेलो लड़ाई शांत भेले नहीं गो हेन ओइसे तऽ बेसी गरम भए गेल छौ अरे सुन चल ना दीदी गाम में रहि जेबै अपना का 6 महीना जे छै ने दीदी ले रहबै बुझली हाँ आ ओकरे माल जाल खोल के बाद में चरेबै आ ओहिठिना पेट पालबै चल बकरी है जे तोरा चराल बकरी नहि जे चराल कि माल नहि जे चराल ओ नहि तऽ हे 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 बैल में जे तऽ करबै ताहिमे तऽ पेट भरि जेतै हमारा पता बकरी ने तो चराल बकरी बड़ हरामी है जे तऽ बकरी हम ही चरेबै तू गाये चराइए माले हाँ हेते हेतौ ने टंगड़ी तोड़ देबै जा जे लबड़ लबड़ कर दे तब तऽ ओतऽ से भगाइए दे देबो कने आने चल रह भैया गो रह गे मोरला एसगरे रह घर में खोपी तो ही घर वाला बने तो ही घर वाली बन रह खोप को नहीं सारा पी ना कनी दिन में गुस्सा ठंडा भए जेतै तऽ अपना आरके खूब मानतै घर वाला ला शांता लगरे रहतो गे से कहतै चल ना गोरकी छोड़ी मोगी चल ना भैया गो भैया हाँ एगो गीत सुना ना तब रस्तो कटि जेतै कहै छै मन हर खीत तऽ गाबऽ गीत आ तऽ भूख लगल छै पेट में या गीत सुनबै छै तोरा चल ना दीदी का कहबै तुरंते दे दे खाला तू ही बेसी खाया हम कनिए खेबै घर से निकलते ही कुछ दूर चलते ही रास्ते में है दीदी का घर अच्छा वो उठने नहीं रहा देते तब तब 200 रुपया लगेबै ने पहिने चल ना ओ दीदी जे जे कहतै ना सब में हाँ कहबै हाँ सब में हाँ कहबै आ खाइत कला गुंडा मान जकाँ हंसूत देबै मजा आबि जेतै अपनो के ना जड़ा महीना छै बुझली कोनो ठिना जे छै से बातो सही कऽ आ खाली खायके छै खाय अलावा आओर कथी टेंशन छै अपना आरके रे कोनो टेंशन नहि भरि जरा खेबै तऽ गर्मी ओहिना कटि जेतै आ दीदियो के टॉयलेट 6 महीनामे भरि जेतै ओहिठिना से फेर टाप चल ना ओकरो उपाय लगा लेबै ना भैया गो यार पीसा गेटे पे छी पीसा चलता पीसा गो कतऽ से आबै छी तोरो के पीसा गोर लागै छै बोल रहे छियै गो पीसा आ, नीक रह बड़ी नीक रह बड़ी नीक कुशल रह बड़ी बड़ी नीक कुशल रह ले भले कोना हमरा आर के जे छै ने बहुते दिना भए गेलै कहलियै जे छै से पीसा के जाइ छियै देख आबै लए तोरा कहाँ देने किछो भेल रहौ भेल रहै आब ठीक भए गेलै तऽ हमरा आर कहै छै से 6 महीना एहिठिना रहबै बुझली आ 6 महीना रहि कऽ एहिठिना जे छै से पढ़ धान उगाइ देबो दौन कए देबो हँ वएह तऽ भैंस बकरी चरा देबो बकरी भैंस अरे दीदी तऽ गेल छौ तीर्थ छेबे ने करै तऽ आओर तऽ के नीके छै भात ना भात पका के तऽ के खाइ लए देतौ हाथ पका कऽ साँझे के खाइ लए देतौ रे पीसा पके तऽ अपनो के माल जाल चरेबै से हेतौ ए ओ तकरा माल जाल नहि छै नहि छै पड़तै चराइ ले माल नहि छै ओ घरे रहै छै ओ माल अब एगो भए गेलियै माल जाल नहि पोसने छी पीसा का चल ना 2 दिन रहबी अरे आबै नहि तऽ ओ आओर सब सब दिन तक ओतेक दिन हम नहि सकबै जा ओ खाली ओए तोरी। रे, ए फोन ना टेंशन नहि ले ले तोर ओकरा नहि- दुइये दिन रहबो एक दिन दुइ दिन चल दुइये दिन रहबै बुझली आब ई ढारल घुरैया आब दिन घरमे काम आराम धाम से ना। करैके कोनो अथिए नहि करैया ई कथी के बुआल घुरै छी घरमे काम नहि दुइये छै दिन रहबो दुइये दिन दुइये दिन जा पीसा जो जो नहीं दे हम एको दिन नहीं जो जो चल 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 तोरा पश्चिम बरिया घर में बड मूस लागल छलो ने ओहि के माटि हम बहरा करबै ने गो भैया। हाँ से तऽ से काम बे। जहाँ सालो माटि टाइट के बहरा नहीं करे के छै, मुँह से अपने भागि गेलै सिपटा। चल ने दुइये दिन रहबा गो। चल जो ने तोरो के आबो दीदी ये तो ताला आबे जो। चल चल दीदी जो। अपना आर के तीरथ है, चल बाबा जी है जो तोरो और के ए, हमरा गाम में एली ने पीछा तो तोरो देख लेबो। आ देख लेबो तोरो। तोरो। हाँ ले जेबो तो याद देख ले। कते टा के पेट भले भगवान अपना आर के सबके बोलाइए छी यार। एक दिन आई यही दिने तो ताराम रामलाल काम दे दो। ले जो जो ले देखी ने बहुरिया ई दो टा के घर में काम धाम कुछ करबे ने करैत हेतै। ई सब बेकमा आदमी सब, एहन आदमी सब ये तो हमरा इसका ई एहन बेकमा सब ई दे अथी धरती के बोझ सब छी। आ ई बोझ सब के एहन ठकि के खोने घुरैत रहै छै, तऽ ओने ठकि के खेने घुरैत रहै छै। एहन आदमी सबके रहे देबै हम इसका खोने के रहे देबै।